बाप रे बाप, जिंदगी भर के कमाई जे हम जे है पेट मुँह झाड़ि झाड़ि कऽ रुपैआ बचा बचा कऽ आ तब जाकऽ बैंक में रखने रही फिक्स डिपॉजिट में, फिक्स डिपॉजिट में रखने रही का। आब टाइम पुरलै हन तऽ हमरा 5 लाख रुपया देलक हन का, 5 लाख रुपया वएह पैसा छोड़ा कऽ लऽ जा रहली हन आइ। लेकिन घर जेबै हमर बेटा पुतोह सब पैसा के उड़ा पूरा लेतै का बिना मतलब के खर्चा में। आइ हम चाहै छी कि जीता जिंदगी जे है कोई जमीन खरीद दिए, कोठा झरोका बना दिए, के घर दुआर बना दिए, लेकिन हमर बेटा पुतोह चाहे नहीं का। एहन करै छी, एहन करै छी का ई पैसा के कहीं इधरे जंगल में छुपा दै छी, इधरे जंगल में छुपा दै छी आ वक्त पर एकरा निकालि कऽ बाहर करबै का वक्त पर। कियाकि केना केना कऽ हम जे बैंक से रुपया छुपा छुपा के गाछिया गाछिया जंगल जंगल लेली हन, जंगले जंगल लेली हन, गाछिया गाछिया छुपा छुपा कऽ। हाँ, अते अते रख दै छियै पूरा यहाँ टैंकी के पैसा एहि जंगल में छुपा दै छियै। हाँ, हाँ, अब तक कोई नहीं देखते। आ जखनी हमरा जरूरत पड़त तखनी आकऽ आ तब एकरा रुपया लऽ जायब हम। नहीं तऽ हमर बेटा पुतोह सब खतम कऽ देतै, खा पी कऽ अचा देतै। गुंडा दुआरे, गुंडा दुआरे हम के है मैं रास्ता होकर नहीं एली, गाछिया गाछिया खेतिए खेती एली हन। रुपया है ना आइ कखनो गुंडा फिटिंग भऽ सकै है आइ। आ इएह हमर बेटा पुतोह देखतै तऽ ओ नहि पीछे लगतै, ओ नहि पीछे लगतै का। ताहि दुआरे धन के जे लोग छुपा कऽ रखै है आइ हमेशा ओकरा जे है झाँपि पोत कऽ रखै है का। ताहि दुआरे जंगलमे छुपा देलियै, आब कोनो दिक्कत नहि का। आब जाइ छी का, जाइ छी। अपन सबके तऽ किस्मते जरल है तब ने गाछी वृक्षी भटकै छी, दूगो जरना ला दूगो पत्ता ला। हाँ, सबके घरमे गैस चूल्हा पर खाना बने, हमरा तऽ शौख लगले रहि गेल कि गैस पर हम भी खाना बनैती रह। हाँ, कहाँ से बनेबै गैस पर खाना? हाँ, ओते पैसा है जे गैस खरीदियै? आँय, अरे 500-600 रुपया दिहाड़ी कमाबै छै, ओहिसँ मे घरके खर्चा चलाबै छियै, बाबूके दबाइ उबाइ देखै छियै, धियापुताके जे इसकुलके रहै से देखै छियै, तऽ कहाँसँ गैस चूल्हा लाबू? आँय, कितना दिन तक गरीबी में रहबै बताउ अहीं? आब की करबै? आँय, की करबै? अरे एक ने एक दिन अपनो सबके दिन फिरतै। अहाँ अरे। टेंशन किया लै छी? एक दिन खाइ छी, 4 दिन भूखले रहै छी। हाँ, की करबै, गरीबके जिंदगी है तऽ केनाहितो तऽ कटही पड़तै ने। ओहि ला तऽ गरीबेके जिंदगी तऽ काटि रहल छी। एहिठाम रहत रह तऽ कहिया नहि हम चलि जैती रह, पर की करू बताउ, हम तऽ जा नहि सकलियै। चिंता नहि करू, अरे एक दिन अपनो सबके दिन फिरतै ने तऽ अपनो सबके पास पैसा हेतै। सुनू ने। हाँ। कहलहुँ की, हाँ। कनि हमरा बड़ी कसके अथी बाथरूम लेके आबै। हाँ। यहाँ पर डंडा रखि दै छी, अबै छी जंगलमे। ठीक है, रखू। कनि घर पर जायब तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। आँय, ठीक है, अहाँ जाउ। एतै रखू, हम अबै छी 2 मिनटमे। ठीक है, जाउ। की? सुनू अबै ने, छी, तुरते अबै ठीक है, छी। जल्दी आब तऽ। हे, अबै छी, एम्हरे जा रहली हन। ठीक। हाँ। जल्दी आबियौ। हाँ, ये अबै छियै। सहिए ने बोले हमर घरवला है, एक न एक दिन भगवान हमरो सबके दिन फेरथिन। जहिया फेरथिन तहिया हम भी सब अपना जे मन होतै से करबै। ससुर बीमार पड़ल है। यै, हाँ। सुनै छियै? की? हैया जंगल में चाची है ये। कतऽ यौ? हैया ये। एते ओते नाम छुअब ना, हम आबै छी। हैया आई देखियौ ने, देखियौ ने ये, आइयो ने ये। हैया आबै छी, रुकू रुकू, छुअब नहि। नहीं नहीं, हैया आउ। हाथ नहि लगाबियौ ओकरा। हैया एमरे लोग आ, देखियौ देखियौ। केम्हर यौ, केम्हर? हैया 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 देखियौ ने, हैया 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 ये हैया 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 देखियौ ना, देखियौ ना, चाची राखल है। छू नहि ने ओकरा। हाँ, है देखियौ, है देखियौ, है देखियौ, ललका कलर के चाची है ये। यो ई अटै छी से दूरे रहू। देखै किया? छियै दिन समय खराब है, कथी होतै नहि होतै एहिमे, ओते लालच बुरी वाला है, समझलियै कि नहि? है, एहन बात कहै छी, एहिमे कथी होतै कनि देखिए छूके। यौ नहि, हम तऽ कहै छी कि नहि छू एकरा। नहीं ये हे, हमरा बुझ पड़े है कि ना कोई चोर डकैत दे होते घर में से डकैती डाल के आ यहाँ पर भागले होते माहे छोड़ के। बचत खसौरा चोरवा सब बमो फिट करके अटैची में धऽ दै है। अरे उम्हर बात रहते ना तऽ कनि हमर गोड़ टच कऽ गेल छलै एहिमे, अगर बम रहते तऽ फट गेल रहितै। आब देखै छी। अहाँके ढेर विचार, देखियौ कनि। हयै। हाँ। ई तऽ भारी बुझाइ है ये। ई तऽ बात सहिए कहै छियै यौ। कथी है, खोलि के देखियै? खोल के देखियौ ने कनि। एक मिनट रुक जा ने, खोलि के देखै छी, देखै छी। मैं कहीं मैं आई देखिए ये कितने पैसा है ये, बाप रे बाप, पूरा ये भरल पैसा है ये। केकर है ये? हैं? हाँ, ये हम कहली ना कि चोर डकैत यहाँ पर छोड़ के भाग गेल होतै। हमरा तऽ शायद। एना लगै कि भगवान अपन सबके दिन फेरलक हन। सएह देखियौ, देखियौ हम की कहले छल कि एक ने दिन अपनो सबके दिन फिरतै। दिन फिर गेलै, भगवान सुनि लेलखिन। चलू चलू, इएह पैसा से आब घर बांधबै सुनू ना। आ धिया पुता के पढ़ायब सुनू ना, लिखायब। रास्ता पेरा कोई मिलत तऽ केकरो बोलबै नहि, समझलियै? हम कि एक हमरा एक ई काम करै मिलल छी हन। नहि, एक काम करै छी, अपना तोलिया से नुका दै हँ, छियै। चलू। की चलू चलू, आबि जाउ, चलू। जय भगवान। आओ आओ, जल्दी जल्दी आओ ना। देखियौ आराम से आओ ना, आराम से आओ, आराम से आओ, आराम से ला, आओ आराम से आओ। हम बुझै छी अहाँ छोट खुट्टी रहै से गिर पड़ै छी। नहीं यौ, देखै छियै ई हँ? सब निकलल हन ने की जरना से। करबै, की करबै, अब अपना सबके दुख के दिन बीत गेलै, अब सुख के दिन हँ, ई एलै। सब बात सहिए में कहै छै। अब भगवान घर अपनो होतै। सबके देखलै। हँ, चलू। चलू, एक काम, एकरा छापू, छापू, छापू। कोई देखे तऽ नहि ने हेतन। नहीं यौ, कोई नहीं देखै यौ, बाकी जय कोई भगवान, नहीं। जय भगवान, जय महादेव। हमरा सबके दुख के दिन आब बीतलै, आब दुख के दिन बीतलै। ला, ला, हमरा माथा पर उठाओ, माथा पर ला ने। कहबै कि कुछो ले अथी ले जाइ छै, पत्ता ले जाइ छै, पचाय। चलू चलू चलू, आओ जल्दी आओ। चलू चलू। आराम से आब। हाँ चलू। गेदाय गेदाय, बुझौ का अकेले हमर से कमाई वाला है। आय अकेले से हमर कमाई है आ दुनू पति पत्नी मिल के घर दुआर चलाबै छी। बुढ़वा के जे वृद्धा पेंशन मिलै है से पैसा सब थकिया थकिया के रखै है। आय इहो ने होय है कि अकेला हमर बेटा कमाई है, कनी मदद कऽ दै छियै। आय देखक ना, आइ भोरे निकललै है कुर्ता पैजामा पहिर के, कतऽ गेलै नहि गेलै से नहि जान। कोनो था पता नहीं है बुढ़वा के, कोनो था पता नहीं है। आय आ खाना ठंडा है पूरा भेल, आय तै कतौ से तऽ कहतै कि अहाँ खाना नहि टाइम से बनाबै छी। कते गर्दा उड़बैत रहै छै, ये पानी नहि मार होइ है। हम्म? आबि गेलो? हाँ, आबि गेलो। लिया में साग सब्जी सब रखू। कहलियै कि यौ एगो बात पता चललक अहाँके? की? बुढ़वा जे अहाँ से पहिले निकलल सुबह में, हम्म। से बुढ़वा अखन तक नहि एलै हँ, पता नहि कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जान। कतऽ रहि गेलै? गेल होतै बेटी अहाँ, कतऽ जेतै? लाउ कर पानी लाउ गिलास। यौ बुढ़ बाप रे। बेटी हियाँ नहि गेलै हँ। तऽ कहाँ गेलै उ? अरे बेटी हियाँ जैतै तऽ हमरा कहिते रह कि हँ कनिया हम बेटी हियाँ जाइ छी। हमरा तऽ बुझि पड़ै है कि दालि में कुछ काला चलि रहल है। दूर, कोनो काला पीला नहि है कन। बुढ़बा कथी करतै, कतऽ जेतै? खाना ला ना, भूख ला। खाना बनेलही? तऽ खाना तऽ बनेलियै। कथी सब? बनेलियै दालि भात चोखा। कथी बनेबै? अहाँ अकेले कमाय वाला छियै तऽ कथी बना दू? रोज माउसे बना दू? बुढ़वा वृद्धा वाला पेंशन वाला पैसा रुपया रखै है थकिया थकिया के। आँय इहो नहि होय कि दऽ दिए पुतहु के बेटा। कैसे छूट गया, ध्यान नहीं दे पाती हूँ। जहाँ जहाँ टिकट भी कर दी थी वहाँ पे वो कर भी नहीं पाया। और मैं बोली थी कि थोड़ा हमरा कुछ समझ में नहीं आवे है। सही बात है। ढोराई जी का घर है क्या? हाँ हाँ, ढोराई जी के घर छै। के छी अपने? ढोराई जी है क्या घर पे? नहीं। नहीं, बाबूजी नहीं छे, कतौ गेल छे। कहाँ की कोनो काज? बुलाई ना, थोड़ा काम है उनसे। अरे मूर्ख चपाट कहीं के, कहियो ना कि बाबूजी खा के सुतल छथिन। अरे ओकरा पेट के बात नहीं ना, कथी बोले ला चाहै है। अच्छा ठीक है, की बात छै, की काम छै, कहियो ना। अरे ढोराई जी से काम है। काम बता दू, बचा देबे, कहियो ना खाली। राय बाबू जो है बैंक से 5 लाख रुपया निकाल करके लाया है। 5 लाख? ये मौगी 5 लाख? अयो बाप रे। कहियो ने बुढ़वा बतलकै कि पैसा जमा कऽ के रखै है 5 लाख रुपया का। केहन पैसा है, केहन पैसा? अरे फिक्स डिपॉजिट जो होता है वो हाँ। जमा करके, तो उसका डेट पुर गया था। अच्छा। तो उनको पैसा मिल गया, 5 लाख रुपया निकाल करके तो लाए, लेकिन देखिए ना 6 पेज पे साइन कर दिया, 1 पेज छूट गया। यहाँ पे भी तो लाओ ना, पैसा हम साइन कर देते लाओ हैं। ना, हम साइन कर नहीं, देते। नहीं, आप लोग का साइन से नहीं होगा, उनका ही साइन लगेगा। अयो हाँ। हमरा तो बुझ पड़े है कि बुढ़वा जे भोरे से निकलल छल से हमरा पाइए रुपया लाबे। उठा के कहीं बेटी जमा के त नहीं दऽ देलकै। हमरो इहे बुझाई है। हैं? रुको ना, बुढ़वा के छोड़। मैडम, कहली कि नहीं है, या तो अहाँ के बैंके पर पठा देब। हाँ, तो थोड़ा याद से बैंक पे भेज देना। हाँ, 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 चल। एक हाँ, साइन, भेज एक साइन हमको लेना जरूरी है क्योंकि पेपर हमको आगे तक भेजना है। बेटा का साइन नहीं चलता है? नहीं, नहीं, बेटा का साइन नहीं पड़ेगा। पुतहुओ के नहीं? किसी का नहीं। अरे वो अपने नाम पे फिक्स डिपॉजिट किया था तो केवल उनका ही साइन चाहिए। ठीक है मैडम। हाँ, तो बहुत थोड़ा बहुत धन्यवाद। ध्यान से भेज दीजिएगा। ठीक है। ठीक है, thank ठीक है, you. जाइए, thank you. जाइए। बाप रे बा, ई बुढ़वा के देखी किरदानी, 5 लाख रुपया उठा के आ लापता भेल है, ताकि बेटा पुतोह के नहीं पता चले। उल्लू बनावे हमरा दुनू के, तऽ उल्लू चुतिया हमसब बनावे बने वाला हो। नहि छियै। हैं? खाली बुढ़वा बुढ़ौरा के आबे दियौ, तकर उहे बाद तो, पता चला उहे तो दै छियै। छिहरा मार से रुपया उठल के गद्दी हाथ लगले निकलल गा होते तऽ कतौ। सोच कहियो कि भरि दिन पेट में कछमी भेले से नहि एलै खाय ला, ओही बाप रे होटल बाजी बाप। करैत होतै। 5 लाख रुपया उठा के बुढ़वा लापता भेलै। आँय, एतऽ साला हमारा कमाइत कमाइत रंग टूटै है, साग सब्जी नीमक तेल प्याज हल्दी सब कुछ हमरा जोड़ दे, हालत खराब है। आँय, खाली बुढ़बा के आबै दियौ तकर बाद बुढ़बा के पता चलाबै छियै। आबै दियौ समझ में बुढ़बा हमरा के, नहीं आबै है। आबै दियौ। हैं सारा 5 लाख रुपया, 5 लाख रुपया रहते तो कोनो काज करतिए, घर द्वार बनतिए, कुछो कुछो करतिए। आ तब बुढ़वा रुपया लऽ के की कहाँ करे है तेरी के मेरी। कनिया, कनिया, लाबो लाबो खाना पीना, भूख लाग गेल। बाप रे बाप, अहाँ किया, मार्केट में नहीं खेल है? बुझा। आँय? मार्केट में, मार्केट में? हाँ। बुझी, मार्केट में किया जेबै रे? आँय, हम बथानी पछाड़ी भिनसरे से देखियो। बाबूजी। माल देखियो। डाल के जे बथाना खरहर खरहर के ओकरा सुनथिन ना। गोबर करसी हटेली है। बहुत नीक गोबर करसी इएह केलखिन हँ। भोरे जे पिहेर ओहेर के गेलखिन। गोबर के? हाँ, आ बैंक पर जे गेलखिन एको बेर कहलखिन पुतहु के? है है, क्या कहला? कहाँ कहाँ बैंक पर गेलिए, क्या कहला? आँय? ए, बुझ जादे उल्लू ने बना। सपना देखै छी तू सब दुनू सपना प्राणी। देखै छियै। 5 लाख रुपया जे छोड़ेला तऽ 5 लाख रुपया छोड़ा के की केला से बात? हाँ। की केला 5 लाख रुपया छोड़ा के? हैं? ये के बेटा पुतहु के तू आँख में तू धूल सकै छ आ रुपया जल्दी। बेटी जमा के दे, बेटी जमा के दे। जल्दी बोलथिन। रुपया की रुपया करथिन? की केला 5 लाख रुपया बतावा। रे, 5 लाख रुपया क्या कहलकै? आँय? ये ये ना हमरा कहाँ से आयल? जा जा, ला मुंगरी, ला मुंगरी, ला ओना नहीं। जा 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 जा, ए, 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 बस। या, बस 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 बस, आ, जा, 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 या, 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 बतबै छियौ, बतबै छियौ, बतबै छियौ। बोलथिन 5 लाख या रुपया। तऽ सब दिन से खिबै छी हम, पीबै छी हम, सेवा सत्कार हमर मन दवाइ से करैया। लेके हरदी तक हम जोड़ै छी। खाना खर्चा सब कुछ ये खेनाइ सरबा। मरते तऽ क्रियाक्रम करबे हम। तऽ आ 5 लाख रुपया लऽ के छी हराम। पैसा तोरे सब दुआरे रखे जोगा के रखने छियौ। कत्ता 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 हमरा सब लग? गाछी जे झड़ा फिरेले। हाँ। ओ आरा पकड़ कऽ आ दुनिया के भाँटि नहीं हो रास्ता में। वएह भाँटि वाला जंगल में नुका के रखने छियै। माय गे, जकरा घर दुआर रहतै रहतै से से भाँटि जंगल गाछी में भाँटि में पैसा। हम कहलियै जे घर पर लेबै तऽ दुनू मिल पर दुनू पानी मिल कऽ छीन लेबै। हाँ। आँय, आ तेरे के मेरा घप्पन के छप्पर में खत्म कऽ देबी। चलथिन, चलथिन जल्दी। तेरे के बेर करबे आ घर द्वार जे झोपड़ी के हमरा नहीं शौक रहे जे कोठा के घर बनैती, पक्का के मकान बनैती। चल तू पहिले तऽ रुपया हम तऽ मकाने दुआरे रखने हाँ छियै। तऽ चल रुपया लेबा। अखनी हम सबटा रुपया लेबे, 5 लाख रुपया। चल, कतऽ रखने चल। जल्दी देखा। चल देखाबा। देखा दै छियौ। बाप रे देखा बाप। दै छियौ का। ई गर्दन में फांस लगाबै है, ई गर्दन कटा देती, गर्दन कटा दे। 5 लाख रुपया मिलक। गर्दन फंसा नहीं देबो हम तो तोरा जे गर्दन बचाबे दुआरे पाइ छोड़ा कऽ धन हाँ तऽ कहाँ रखने छौ? लाबा, लाबा रुपया। हाँ, यहाँ जंगल में धन का यहाँ जंगल में। निकाला ना, कतऽ रखने छ? घर दुआर छोड़ के जंगल में रुपया जंगल में धरे ला। रुपया रखैया, बाप रे। जंगल में मिलान। अरे तोरी बहिनी रे, बउआ रे, चाची कहाँ है जे जा? अचाची कहे नहीं है। अरे झूठ बाजो, अपना सब उल्लू बनाबे हो। जा। चुतिया भरा, इधर आब। रे रे, एते लगै छलै कहै चाची रे। जादे बुड़बक नहीं बनाबे हमरा सबके। रुपया लऽ के कतऽ छुपा देने ता तू हमरा देखा जंगल में? ये तोहर क्रिया कहै छौ का, तू हमर जन्मल छा का, तोरा यही झूठ नहि बाजि सकै छियौ। हम एतै पर इधर से लऽ के आयल छलियै का। तऽ रुपया की भेलै? बाप कभी ना बेटा के क्रिया झूठा नहीं खाई है। वएह बुझियौ ना। तऽ रुपया कतऽ गेलै? रुपया गेलै कतऽ? रुपया छोड़ दे। वएह छै जंगल में। 5 लाख के बात है, 5 लाख रुपया कतऽ गेलै? बाप रे। कहाँ है 5 लाख रुपया? बाप रे बाप, जे कोई उठा तर लेलकै बैग रे, जे पूरा एते में रुपया भल है, 5 लाख बाप रुपया। रे बाप। आँय? ये गर्दन में फांस लगा देलक ये 5 लाख रुपया के बुढ़वा बुझा बुरा देलकै। नहीं घर के भेलै, नहीं घाट के भेलै, 5 लाख रुपया बुरा देलकै रे। बाप रे बाप। बेटा पुतहु दुश्मन चले, दुश्मन चले ना, ताहि दुआरे भाँटि में रुपया चढ़ा के उहे ना कहै छी कह जैला भीन भेली से भेल बखरा, जैला भीन भेली। अरे हैं? यहाँ कात में रखने रहिए का। तऽ की भेलै? की भेलै? नहीं चाची गेलै कतऽ से नहीं जाइन आई। बाप रे। बुझा। बाप रे बाप। जिंदगी भर के कमाई है का, कियाकि बैंक से जे एलियै पाइ लऽ कऽ तऽ बाँधे बाँधे लऽ कऽ आयल छलियै का। मानि हमरा लेलहुँ बुझाइए तऽ नहि कोई एलियै। लकिया लागि गेल होतै बुढ़बा के। हाँ। सही बात कहै छियै। हमरा सही उएह बात बात बुरा देल तू, बुरा देल हमरा रुपया के। 5 लाख, 5 लाख रुपया के बुरा देल, 5 लाख रुपया बुरा देल। बाप के किया मारै छी? की करिया, की करिया? तऽ तोरा आरती उतारिया कोई जैला भीन भेलै से बोले बकरा। तू जै चलते तू चोरा के धेल ह, आई रुपया हाथ लगला ते लोग कहै है लोभस पापस से कारणम। आँय, लोभ तोरा खा गेला ना? जैला तू रुपया धेल हा चोरा के, तोरा उहो ने भोग भेला हो। आइ तू हमरा दैता तऽ हम तऽ कुछो काम करतियै। उएह बात भऽ गेलै। आइ लोभ हम जोगा के धेलियै जे अपना तरीका से हम काज करबै बेटा पुतहु ताहि दुआरे बेतरीका भऽ गेल। उहे से ने। देखी आइ के लोग किया लागल छै जे उठा के पाइ लऽ गेल। लेकिन तोरा अब नहीं छोड़बा, आब तोरा खाना पीना सब कुछ बंद करबा, कुछ नहीं कियाकि देबा 5 हमरा लाख घर रुपया में। तू हमरा बुरा दे। कोनो चीज नहीं घर में खाना पीना चल आई के बाद एकरा घर में टपे दे। जा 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 रे, ये तो फेर हम कतऽ जायब रे? दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? अहाँ सब की देखै छियै? ठीके कहलकै हमर बेटा। आँय रे, जे अहाँ जे है जोगा कऽ रखने छै रुपैआ पैसा बेटा पुतहु खातिर, ओ सारा राज अपने बता दियौ, कहाँ पर की धेने छियै, कोन बैंक में, कहाँ पर केकरा लगानी भिरानी करेने छियै। आँय, आइ अपना मनेमे जे रखबै कऽ गुंदुन गुंदुन कऽ कऽ बातके चपैट कऽ, तऽ वएह पैसा बुड़ि जाइ हइ कऽ। आँय, के देखलक हन कखनी मरब कखनी जियब? ताहि दुआरे सभटा राज बता दैके चाही बेटा पुतहुके, बुझलियै? आ वएह गलती हम कऽ देलियै। आँय, रुपैआ छुपा कऽ रखलियै जे अपन तरीकासँ खर्चा करबै, आ ताहिमे देखियौ के लोकिया लागि गेलै आ सभटा पैसा गुम कऽ देलक।